कोन क्लासमे पढ़ै छी बौआ अहाँ? 7। अच्छा, सेवेंथमे। तऽ अहूँ आयल छलियै एग्जाम दै लए? जी। अच्छा, केहन रहलै क्वेश्चन पेपर? बहुत अच्छा छलै आओर बहुत मॉडरेट टाइप क्वेश्चन छलै, बहुत इजी क्वेश्चन छलै। बहुत इजी क्वेश्चन छलैए। अच्छा, केहन एठुनका व्यवस्था केहन लागल? बहुत अच्छा, बहुत सारा फैसिलिटीज छै, तऽ बहुत अच्छा छै। कोन क्लासमे पढ़ै छियै अहाँ? हम एखन फिलहाल एट्थमे पढ़ै छी। तऽ एहिठाम जे अहाँ एलहुँ हेँ ओ टी एस सी मे, केहन परीक्षा केहन छलै, प्रश्न पत्र केहन रहै? प्रश्न बहुत नीक छलैए। बाँकी सभसँ इजी क्वेश्चन रहै इंग्लिशमे। ओकर बाद मैथमे किछु एहन क्वेश्चन लागल कि जेना लागल कि जे कनि आउट ऑफ सिलेबस छै एन सी आर टी के अकॉर्डिंग, आओर बाँकी सभटा क्वेश्चन ठीक छलै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एखन हम ओमेगा स्टडी सेंटरमे छी आओर एहिठाम साल 2023 के ओमेगा प्रतिभा खोज इम्तिहान अर्थात ओमेगा टैलेंट सर्च एग्जाम अर्थात ओमेगा प्रतिभा खोज इम्तिहान के द्वितीय पाली एखन चलि रहल छै। प्रथम पालीके समापन भऽ गेलै आओर मिथिलाके सबसँ नमहर इंजीनियरिंग आओर मेडिकलके जे प्रतियोगी जे संस्थान, ताहिमे सँ अग्रणी नाम ओमेगा आओर ओमेगाके डायरेक्टर सुमन कुमार ठाकुर एखन हमरा सङ्गे छथि। सुमन भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला। ललित बाबू, अहूँके बहुत बहुत स्वागत। मिथिलाके ई जे शिक्षण संस्थान अइ ओमेगा स्टडी सेंटर, एकर प्रांगणमे अहाँके बहुत हार्दिक स्वागत। आओर ओ टी एस सी के आयोजन, ओमेगा टैलेंट सर्च एग्जाम 2023 के आयोजन, एक्चुअली हम ई काज 2015मे ओमेगा स्टडी सेंटरके स्थापना एतऽ भेलै आओर 2015सँ लगातार प्रतिवर्ष ओमेगा टैलेंट सर्च एग्जामिनेशनके हमसभ आयोजित करा रहल छी आओर सालों साल लोकके भरोसा, अभिभावकके मतलब बहुत भरोसा, बहुत स्नेह, जकरा जाहि वजहसँ हमसभ एखन तक सफल छी। आओर आइ जे भीड़ छै, आइ जे व्यवस्था छै, ई तऽ आओर इतिहासमे मने एखन तक कहियो नहि भेल आओर ई सर्वश्रेष्ठ रहल हँ अभी तकके। तऽ ई एहि परीक्षाके हमसभ आयोजित करा कऽ दू पालीमे लगभग 3000के आसपास बच्चा सम्मिलित भेला। एहिमे हमर उद्देश्य ये जे ओमेगा टैलेंट जे आबि रहल छी हम सवाल दिस। दरअसल छै कि तऽ जखन हमरा सब एहन तरहक प्रतियोगी परीक्षाके बात करैत छी तऽ अपना एहिठुनका बच्चा, अपना एहिठुनका जे मास्टर छथि से आओर अपना एहिठुनका पाइ, ई तीनू जे छै से कखनो दिल्ली, कखनो कोटा, ओहिठुनका जी डी पी बढ़ाबैत छै। अहाँ सब विश्वास नहि करबै, एकटा हमरा सब रिसर्च केने रही तऽ सिर्फ मधुबनी डिस्ट्रिक्ट जे कमोबेश 50 लाखके जे छै से ओकर आबादी छै, सालके 1200 करोड़के तरकारी खा जाइत छै। एहिसँ 20-25 साल पहिले पूरा वैश्विक अगर हम अंडाके मार्केटके बात करबै तऽ 1200 करोड़के छलैए। अपना सब ओहिठुनका जी डी पी बढ़ा रहल छियै। हालाँकि एहिठुनका जे बच्चा छै से बहुत उर्जर उर्वर छै, बहुत फर्टाइल छै, मुदा एहिठामके लोक ओहिठामके जी डी पी जाकऽ बढ़ाबैत छथिन, ओ बहुत सहज बात छै। लेकिन जँ ललित झा या सुमन ठाकुर एहिठाम आबिकऽ कोनो काज करैत छथि तऽ बहुत सहज चीज नहि छै, कारण टाँग घिचबाक जे प्रवृत्ति छै से अपने समाज, अपने घरमे सँ निकलि कऽ अबैत छै। ओहन परिस्थितिमे ओमेगा सन संस्थानके जन्म देब आओर एहन तरहक इनिशिएटिव लऽ कऽ आगू आयब जे एहिठुनका बच्चा, हालाँकि अहूँके सीमित संसाधन अइ, एहि संसाधनमे जतबे अहाँ कऽ सकै छी ओ बहुत छै, तऽ ई मतलब केना लगलै जे प्रतिकूल हवाके प्रतिकूल प्रवाहमे अपना आपके प्रवाहित करैत जे छै से समाजके लेल किछु अनुकूल वातावरणके निर्माण कयल जाय? सबसँ पहिल तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे आइ पहिल बेर अहाँ ई सवाल हमरासँ पुछलहुँ हँ। बहुत लोग ई कहै छथि जे एतहिके बच्चा कोटा रहै छै, दिल्ली रहै छै, ओतऽके संस्थान एतऽके पाइसँ एतऽके बच्चासँ फलै फूलैए आ हम अहाँ किए नहि। लेकिन अहाँके सवालमे एकटा चीज आओर छलै जे एतहिके शिक्षक भी, ई बहुत खास बात छै आओर हमर सबके प्रेरणाके कहीं ने कहीं मूलमे इएह बात छल जे सिर्फ बच्चे टा नहि, हमर अहाँके गाम घरमे एहन एहन प्रतिभा सम्पन्न लोक छथि जे पैघ शिक्षकके रूपमे देश दुनिआँके पैघ पैघ संस्थानमे बहुत श्रेष्ठतम जगहपर छथि। तऽ सभसँ पहिल बात जे एहि समाजमे हम छी आओर जँ हम कऽ सकै छी तऽ किछु ने किछु नीक काज कयल जाय समाजके लेल। तऽ समाजके विकास सिर्फ उद्योग धन्धासँ नहि हेतै। ओना हमर किछु बिजनेसो अइ, अहाँके मालूम अइ, लेकिन जहाँ तक हम जे अपना माता पिता गुरुजनसँ शिक्षा लेलहुँ तऽ हमरा सबके मान हमर मानना अइ जे समाजके उचित विकास उचित शिक्षासँ सम्भव छै। चूँकि एकटा बच्चा जँ बड्ड नीकसँ शिक्षित भऽ गेलै तऽ अहाँ एकटा पूरा समाजके शिक्षित कऽ सकै छी ओहिसँ। तऽ एहि प्रेरणाके मूल लैत हमसब 2015मे संस्थानके स्टार्ट केलहुँ। प्रारम्भसँ ही किछु ने किछु विशेष एहि संस्थानके साथ भऽ रहल छै। किछु ने किछु विशेष रूपसँ हमसभ परेशानो टा भऽ रहल छी, आओर जतेक पैघ परेशानी ओतने पैघ रिजल्ट। ई दुनू रिलेशन एहि संस्थानके साथ 2015सँ कंटिन्यू छै। ई पहिल संस्थान अइ भारतवर्षके जेकर एंटी एडवर्टीजमेंट अखबारमे आयल, आओर ओहो एक दिन नहि, पूरा एक साल तक अबैत रहलै बेरी बेरी। तऽ ई पैघ मने पहिल संस्थान अइ जे एहन छोट सन जगहपर, मतलब लिमिटेड रिसोर्समे, सीमित संसाधनमे हमसभ आई I T आओर मेडिकलके 100सँ ज्यादा बच्चा अभी गवर्नमेंट कॉलेजमे भेज पेलहुँ, आओर लगभग 250सँ ज्यादा बच्चा हमसभ एखन तक एन I T आओर अदर जे रेपुटेटेड इंस्टीट्यूशन छै ओतऽ भेज पेलहुँ। तऽ निश्चित रूपसँ ई सब भेलै। बीचमे कोरोना काल अयलै, लगलै बहुत सारा संस्थान, बहुत लोकसभ जे हमर मित्र मण्डलीके छलथि एहि पेशामे, बन्दो भेलनि, किछुके छोट भऽ गेलनि। लेकिन ई महादेवके असीम अनुकम्पा छै, ईश्वरके विशेष कृपा जे ओमेगा स्टडी सेन्टरसँ किछु ने किछु एहन विशेष बच्चा आओर अभिभावक जुड़ै छथिन जिनका सहयोगसँ, समर्थनसँ, अहाँ सबके सहयोगसँ ओमेगा दिन प्रतिदिन अपन कैम्पसके भी पैघ कऽ रहल अइ, रिजल्टके भी पैघ कऽ रहल अइ। अखन तुरत फेज 1के हमसब रिजल्ट देलहुँ हँ, अहूमे उत्तर बिहारमे सर्वश्रेष्ठ रिजल्ट अइ अपन। इहे उत्साह हमर मूल कारण अइ। आओर एतऽके जे शिक्षक सब बाहर छलाह हुनकासँ कोटा दिल्ली जाकऽ जे हमसब भेँट केलियनि तऽ शुरूमे तऽ किछु हुनका दिक्कत बुझलनि, चूँकि बहुत सारा संस्थान छै जी। लेकिन धीरे धीरे जब एतऽके बच्चाके हमसब कहलियनि जे नहि, अहाँ जहिया छुट्टीमे अबै छी, अहाँ विशेष रूपसँ हमरा ओतऽ नहि आउ, जहिया अहाँ छुट्टीमे अबै छी इंस्टीट्यूशनसँ अपना गामपर, ओहि पीरियडके जानकारी हमरा दऽ दिअ, हमरा संस्थानमे आकऽ अहाँ हमरा बच्चाके एक बेर पढ़ा कऽ देखियौ। जँ अहाँके लागै कि नहि, बच्चामे पोटेंशियल छै, तहन अहाँ फेर बाँकी बातपर बात करू। एहि प्रयोग ई प्रयोग हमर सबके सक्सेस भेल। ओ शिक्षक सब जे एतऽ अयला तऽ ओहो सब आश्चर्यचकित भेला जे एहि तरहके बच्चा चूँकि जी। आओर हमर सबके जे समर्पित जे टीम अइ मैनेजमेंटके, हुनकर जे व्यवहार ओ सब देखलखिन। आओर एकटा आओर पैघ सहयोगी एहिमे भेला हवाई अड्डा। ओ अयलाके बाद लोकके अनाइ जनाइ कनि आओर मने सुगम भेलै। तऽ ईसब एहन कारक छलै आ बच्चाके रिजल्टके एहन उत्साह अइ जे ई चीजमे हमसब रोज किछु ने किछु नया कऽ रहल छी। दरअसल सुमन भाई एकटा चीज कहलनि हेँ जे विश्वास, तऽ ओहने विश्वास जे छै से ओहि प्रतिदिन हमरा सब ओहने लड़ाइ लड़ि रहल छी। खास कऽ एहिठुनका बच्चाके हिन्दी पत्रकारिता बड़ा रसै छै, बसै छै मोनमे, लेकिन जखने बात मैथिलीके अबैत छै तऽ कनेक जे छै से करियर वाइज इनसिक्योरिटी मोनमे एकटा द्वन्द्व चलैत छै जे मैथिली पत्रकारितामे जाकऽ की हमसब किछु कऽ सकै छी, घर परिवार चलि सकै छै, एहिमे करियर एस्टेब्लिशमेंट भऽ सकै छै। हालाँकि कहला है जे हमर एकटा बिजनेस अइ, मतलब दुनू जे अहाँके पेशा अइ, एकटा पूब आओर एकटा पश्चिम, एकटा ओमेगा जे प्रतिष्ठित जे छै से शिक्षण संस्थान छै आओर शिक्षकके गुरुजनके जे छै सबसँ सर्वोच्च जे प्रतिष्ठित पद छै ताहिपर राखल जाइ छै। दोसर दिस उएह व्यक्तित्व, उएह सुमन ठाकुर जब कंस्ट्रक्शन लाइनमे जाइ छथि तऽ ओहिठाम सीधे सीधे बिना देखने कहै छै तऽ छछड़ाह लाइन छै। एहि दुनूके तारतम्यता जे छै से केना सुमन ठाकुर बैसाबै छथिन? सर, हमर अपन माननाइ अइ समाजके विचार अहाँके कार्यके करऽके तरीकासँ बदलै छै। आओर हमर माननाइ अइ जे हम काज किया कऽ रहल छी ई जँ जान मने हमरा जानकारी होइ। आम धारणा छै जे काज केना करै छियै से इम्पोर्टेंट छै, हमर माननाइ से बात नहि छै। काज किया करै छियै जँ ई जानकारी होइ तऽ काज करऽमे मोनो लगै छै आओर एकटा उद्देश्य पूरक काज होइ छै। कंस्ट्रक्शन वर्डके मतलब कभी भी निगेटिव नहि भऽ सकै छै। तऽ कंस्ट्रक्शनसँ जँ हम जुड़ल छी, 3 पीढ़ीसँ जुड़ल छी, तऽ निश्चित रूपसँ हम कंस्ट्रक्शनसँ जुड़ल छी, न कि डिस्ट्रक्शनसँ जुड़ल छी। कंस्ट्रक्शनसँ कंस्ट्रक्टिव। जी जी जी। तऽ तैँ आब किछु लोग एना एहन भेलखिन जे ओहि फील्डमे आकऽ ओहि पेशाके दोसर तरहसँ लेलखिन, जाहि कारणसँ किछु गड़बड़ी भेलै, किछु बदनामी लोकके भेलनि। लेकिन व्यक्तिगत हम कहि रहल छी जे हमरा पर्सनली एहन कोनो अखन तकके अनुभव नहि अइ जे कंस्ट्रक्शनके कारण एजुकेशनमे हमरा कोनो दिक्कत भेल होइ आओर एजुकेशनके कारण कंस्ट्रक्शनमे कोनो, चूँकि दुनू जगहपर हमर क्रिस्टल क्लियरिटीके साथ काज कऽ रहल यऽ। हमरा लेल ओहो मन्दिर अइ, इहो मन्दिर अइ, दुनू जगह हम सेवा भावसँ अबै छी। कतहु आ स्वाभाविक छै एहिमे काज करै छी तऽ पेटो घर एहिसँ चलैए, लेकिन एहिमे ई नहि छै जे ओ ओहो गृह निर्माण छै तऽ इहो व्यक्तित्वके निर्माणके काज छै। आओर हमसभ मेन मूल छै सर जे जे किछु करी मने साँस जब तक अइ मिथिलाके लेल जँ किछु करी। आओर अहाँके तऽ हम विशेष धन्यवाद देब लेल जाउ जे अहाँ मिथिला पत्रकारितामे अहाँके जे योग्यता अइ, जे सम्मान पहिले अहाँके भेटल, तकरा बादो अहाँ गाम दिस एलियै आओर दरभंगा, मधुबनी आओर मिथिलाके अहाँ अपन कार्य क्षेत्रके चयन केलियै, तऽ अहूँ एकटा इन्सपिरेशन छियै। अहूँके बहुत तरहके विपरीत परिस्थिति देखऽ पड़ल होयत, बहुत तरहके उलझन छै, ई सब तऽ खैर चलिते छै, लेकिन हमर अहाँके जिम्मेदारी अइ जे ई जे मतलब आ ई जे सम्पूर्ण धरती छै, मने पैघ पैघ लोक अबै छथि आओर मिथिलाके माटिके माथासँ लगबै छथि, आओर एहि माटिमे ऊपरवला हमरा सबके डायरेक्टे भेजला, तऽ एकरा छोड़िकऽ हमसब कतहु जाउ आओर किछु आओर करी, ई हमरा नहि नीक लगैए। तैँ अपन एक एक क्षण हम चाहि रहली मिथिलाके डेवलपमेन्टमे लगाबी, आओर मात्र एही प्रेरणाके बलपर दुनू काज कऽ रहलियै आ खूब नीकसँ कऽ रहलियै अहाँ सबके सहयोग। अग्रिम उज्ज्वल भविष्यके जे छै से बहुत बहुत शुभकामना। अहूँके बहुत बहुत धन्यवाद, आओर अहाँके पूरा टीमके ओमेगा परिवारके तरफसँ बहुत बहुत धन्यवाद। अहिना कभी कभी अइयो, हमरो सबके खोज खबर लैत रहियो। हमसब ओमेगा सेंटर पर छी और ओ टी एस सी के सेकंड सीटिंग के जे छै से एग्जाम सम्पन्न भेलैए। किछु अभिभावक, किछु बच्चा सब, प्रतिभागी सब हमरा सब संग छथि जे एग्जाम देलखिन हेँ। सबसँ पहिले तऽ अपनेके बहुत बहुत स्वागत, आ की परिचय, अपनेके नाम की छै? हमर नाम भऽ गेल सौरभ कुमार सिन्हा। हँ, हम मूल दरभंगेके निवासी छी। हँ हँ। तऽ ई बच्चा बचिया अहाँके आयल छलथि हेँ, तऽ ई कतऽसँ पता लगलै आओर किया एहिठाम अनलियनि हेँ? टेलीफोनके माध्यमसँ हमरा सबके अथी कहल गेलै कि एतऽ कम्पीटिशन छै एन्ट्रेंसके, तऽ बच्चाके लेलियै अपन, ओ एग्जामिनेशन देलखिन हेँ, आब देखियौ की होइ छै आगाँ। संस्थानके जे ई इनिशिएटिव छै जे बच्चा जे टैलेंटेड बच्चा छै तकरा निकालि कऽ अननाइ, ओकर सब तरहक बात व्यवस्था, भरण पोषण इत्यादि, एकरा केना देखै छी? ओकरा देख रहलियै कि दरभंगामे जे ई आयोजन कयल गेलैए एहन तरहके, ई पहिली बार हम देख रहलियै हँ, आओर बहुत अच्छा एकर सबके व्यवस्था छै, अच्छा अथी छै, आगू देखियौ की होइ छै। बौआ, अहाँके की नाम अइ? शैवालिनी। अच्छा, केहन छलै एग्जाम? बहुत अच्छा। बढ़िआँ छलैए। कोन क्लासमे पढ़ै छी अहाँ? अभी टेंथमे। टेंथमे। तऽ प्रश्न पत्र केहन छलैए अगर अहाँसँ पूछी तऽ? ठीक छथिन, आसान छथिन। हँ हँ। भविष्यके की टारगेट लऽ कऽ चलि रहल छी, की बनबाक छै? हाँ, अभी बायोलॉजी से कुछ करेंगे आगे। तऽ देख सकै छी जे बच्चा सब एहिठाम आबि रहल छथि। अहाँके की नाम अइ? मनीषा। केहन छलै एग्जाम? इजी क्वेश्चन था। इजी। अच्छा, की टारगेट की अइ फ्यूचरके? डॉक्टर। डॉक्टर। हमरा संग किछु आओर बच्चा छथि जिनकासँ हम जनबाक कोशिश करबनि। की नाम अइ बौआ अहाँके? हमर नाम कुमारी आकांक्षा भेल। अच्छा, कोन क्लासमे पढ़ै छियै अहाँ? हम एखन फिलहाल एट्थमे पढ़ै छी। तऽ एहिठाम जे अहाँ एलहुँ हेँ ओ टी एस सी मे, केहन परीक्षा केहन छलै, प्रश्न पत्र केहन रहै? प्रश्न बहुत नीक छलैए, बाँकी सबसँ इजी क्वेश्चन रहै इंग्लिशमे, ओकर बाद मैथमे किछु एहन क्वेश्चन लागल कि जेना लागल कि जे कनि आउट ऑफ सिलेबस छै एन सी आर टी के अकॉर्डिंग, आओर बाँकी सबटा क्वेश्चन ठीक छलै। तऽ भविष्यमे की देख रहल छी अपन करियर वाइज, अगर फ्यूचरके अगर प्लानिंग पूछी तऽ की सब छै? बहुत किछु छै आगाँ करैके, लेकिन हम चाहि रहल छी जे हम डॉक्टरवला लाइनमे आगाँ, मेडिकलके लाइनमे आगाँ बढ़ू। आओर बाबूजी अहाँके छथि, की नाम भेलै सर अहाँके? हमर नाम भेलै दिलीप कुमार झा। तऽ बच्चाके अहाँ एहिठाम अनलियै हँ एग्जाम दिएबाक लेल, कतेक खुशी भेट रहल अइ? हमरा तऽ एहिठामक जे व्यवस्था देखलियै ताहिसँ हम अपना आपके बहुत सन्तुष्ट छी आओर बहुत खुशी अछि जे आइ काल्हिमे जे एकदम मने की कहियौ जे ओकरा एकदम टसलके जे युग जे छै ताहिमे एहिठामक जे व्यवस्था छै से बहुत मनोनुकूल छै से, आओर एहिठाम जँ बच्चाके सही रूपसँ अध्ययन करायल जाय तऽ ओ आगूमे आशा कयल जाय जे ओ नीक नम्बरसँ सही जगहपर पास कऽ कऽ ओ कतहु जा सकैए। की नाम अइ अहाँके? हाँ, हमर नाम अदिति झा यऽ। अच्छा, अदिति झा अइ। कोन क्लासमे पढ़ै छी बौआ अहाँ? 7। अच्छा, सेवेंथमे। तऽ अहूँ आयल छलियै एग्जाम दै लए? जी। अच्छा, केहन रहलै क्वेश्चन पेपर? बहुत अच्छा छलै आओर बहुत मॉडरेट टाइप क्वेश्चन छलै, बहुत इजी क्वेश्चन छलै। बहुत इजी क्वेश्चन छलै। अच्छा, केहन एठुनका व्यवस्था केहन लागल? बहुत अच्छा, बहुत सारा फैसिलिटीज छै, तऽ बहुत अच्छा छै। अच्छा, आगाँ फ्यूचर की करऽ चाहै छियै? फ्यूचरमे की बनऽ चाहै छियै? I S officer, U P S C के तैयारी निकलि के I S बनऽ चाहै छियै। अच्छा, यू पी एस सी करबै, वाह, बहुत सुन्दर। तऽ मतलब तैयारी एखनेसँ शुरू भऽ गेल छै या मतलब की देख रहल छियै? आब तऽ लोक पहिलेसँ जे छै से प्लानिंग कऽ कऽ रहै छै जे हमरा इंजीनियरिंगमे जेबाक अइ तऽ ई करबाक अइ, मेडिकल फील्डमे जेबाक अइ तऽ ई करबाक अइ। तऽ आई ए एस के लेल जे छै से पता अइ जे की सब करऽ पड़ैत छै? हँ। की सब? सिक्सेसँ S S T, English, math, science prepare कऽ के राखऽ पड़ै छै। ओकर बाद सिक्ससँ लऽ के पूरा ट्वेल्थ तक, ओकर बाद नीट लिख, नीट निकालिके यू पी एस सी के एग्जाम देबऽ पड़ै छै। अच्छा, अहाँके अपन जे भाषा मैथिली अइ, ओहोसँ लोक कलेक्टर, एस पी ई सब बनै छै, से बुझल अइ? जी हँ। तऽ की ऑप्शनलमे मैथिली हम जानि सकै छियै जे अहूँ मैथिली राखि सकै छी? हँ, जरूर। देखियौ जे कतेक सातमा कक्षाके बच्चा छै आओर एहि बच्चाके जे कॉन्फिडेंस लेवल छै, ओ मतलब की कहि सकै छी जे ओ जबरदस्त कॉन्फिडेंस छै। आओर कतेक करियर वाइज कतेक जे छै से मतलब कॉन्शियसनेस जे छै से लोकमे कतेक एगरनेस आबि गेल छै जे कक्षा 6-7के बच्चा अभी तय कऽ रहल छै जे हमरा आई ए एस बनबाके, हमरा इंजीनियरिंगमे जेबाके, हमरा मेडिकलमे जेबाके। सिर्फ जेबाके टा नहि अइ, ओहिके लेल की की करऽ पड़तै, ओ तमाम तरहक चीज जे छै से बच्चाके पता छै। तऽ ई सूचना क्रान्तिके युगमे जे छै से मोबाइलके दुनू तरहक चीज छै, ओकर पॉजिटिविटी आओर नेगेटिविटी दुनू छै। आओर अगर अहाँ लग पॉजिटिविटी अइ तऽ बच्चाके जे थॉट प्रोसेस छै, ओहि चीजके अहाँ जानि सकै छियै। आ बात करबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। Thank you. आ घर कतऽ भेल से हम पूछनाइ बिसरि गेलहुँ। लक्ष्मी सागर। अच्छा, लक्ष्मी सागर। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ देख सकै छियै जे कतेक करियर ओरिएंटेड आओर फ्यूचर ओरिएंटेड जे छै से ई बच्चा सब छै। आओर बहुत नीक लागल हेतै बच्चाके बात। आओर एहन एहन तरहक जे संस्थान जे सब आगाँ आबि कऽ अगर एहन तरहक काज करै छथि तऽ हमरा लगैए ओहो सब साधुवादके पात्र छथि। एकटा प्रतिस्पर्धा होइ छै विद्यार्थीमे जे हमरा एहि चीजके क्रैक करबाक अइ, हमरा पास करबाक अइ। आओर ई कतहु ने कतहु परीक्षा जे छै, इम्तिहान जे छै या प्रतिस्पर्धा जे छै, जँ सकारात्मक रूपे लेल जाय तऽ ओ प्रगतिक जे छै से द्योतक कहल जाइत छै ओकरा। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, ओमेगा, दरभंगा।